छी जाइ छी रानीवती के आउ ओकरा लेल बाबू के कुर्ता में से ढुआ लऽ लेबै आ अथी कीन कऽ चले अथी कीन कऽ जेबै आ तब कभी कनि सुन न गए रानीवती गे रानीवती। कथी कहै छै रे? आ फेर गोबर बिछा चलि एली। तक तोरा मन की हम नहीं आव? नहीं तो जे हरा जाइ छौ तऽ हमर दिल ने हरा जाइए। भागल किया से मुंह नहीं कर बीच में दुकान पर। पहले बात बुझे छी, तोहर तऽ नींदे हरा लेतो, हमर दुनू हरा गेल, नींद आ चैन दुनू। रे रे तो तऽ बात नहीं मना, हमरा भय रात हमरा बड़ निमन से नींद लगैया बुझले। एकर अर्थ तोरा प्यार के कोनो फीलिंग नहीं छौ? प्यार तोरा से लोग प्यार करैया रहो। अरे, प्यार नहीं करै छै हमरा जरा जा। तोर गाँव में रे रे गाम के छोड़ा से कोनो मर तो हम प्यार करिए हुआ। हमर मुंह नहीं देखना चाहिए तो जा देखी तो भरि मुंह के दाढ़ी काटि काटि टिकी जका जे रखने छी ला मुंह में टिकी नहीं। दादा सर लोग माथा में टिक्की रखे तो ठोक भरि मुंह ठोक के नीचे में टिक्की रखे तो। एकटा बात बुझले, भरि मुंह हमरा बीफर है तकर अर्थ ई नहीं बुझले जेकर मुंह खोदर खादर छै। तो कथी बुझियौ त? तो आरो कथू नहीं बुझ, तो हमर रानी आ हम तोहर राजा। भागै सा तो हमर राजा बनी छै रे। साचे कहियौ? कथी? एको दिन तो गोइठा बिछा नहीं अबै छै चोरी में, तो हमरा मन नहीं लगैत रहैया। आ तेर मास तऽ कहै छै हम अइबे नहि करब, छोड़ि दे। बात लागल हौ रे। तोरा जाके हिसाब किताब के बात सुन लेली तऽ हमरा केना केना ने केना होय लागल। अगर तेहन बात सच्चे कहै छै, हम काल्हि से नहीं एबू नहीं एबू नहीं एबू। तोरा बाप के कसम लगा के कहै छै, तो अइबही कि नहीं से कह? हमर बाप के कसम देखिए गए हमर खसुआ नहीं का। गैरनी पर न काल्हि बने हम तोरे होय वाला छियौ। भागै सा रे रे हमर बाप तऽ हमरा लगे एक सुंदर इंजीनियर डॉक्टर खोज लेब आ तोरा से हम बियाह करै छी। हाँ, जैसे आनी बात हमरा लग कोनो हमरा लग 4 गो भैंसी है, 6 गो बकरी है। हाँ, हम अपने 3 क्लास में 4 बेर फेल भेल छियै। कम हम पढ़ल लिखल नहीं छियै, हमरा से बेसी हमरा गाम में के पढ़ल है गा? ओ तो तू 3 क्लास में तीन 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 बेर फेल भेल छै, तोरा से हम बियाह करियौ। हाँ, आ भैंसी चारि कतौ? क्लास में जे पढ़ा गेलियै कि ना, हाँ, हाँ। तो सर हमरा निकाल देलकै स्कूल से, कहलकै हाँ बउआ, हम कहलियै हाँ तो गोर लगै छियौ। हम कहलियै कैला? तो तू काल्हि से स्कूल नहीं आ। हम कहलियै कैला? आ वो कैला के निकाल देलकै जे मालूम है? कैला? गुल्ली डंडा के 1 नंबर खिलाड़ी, गुल्ली डंडा खेलैत गेलियै, हाँ। ऐसनी डंडा मारलियै जे पुलिस हेड सर के आँखि में ठाई देबर लगलै। तब तोरा बढ़िया पुरस्कार दका पठेल करो। पुरस्कार? हाँ, हाँ। हम तऽ कही हमरा जरा जकरा जब बियाह होतै तकर भाग्य फूटल होते। हाँ, नहीं, भाग बड़ तेज होतै। गे आय। कनिये नी सुन ना। हाँ? बोल ना। कनिये नी सुन ना। तोर बात तऽ हमरा सुनै के मन करत, तोरा कथी सुनू? बोल ना कथी बात आज बात जवाब देखू से साँझ पर लिया छी घर आब। आब है ई बात सब छोड़, तोरा जरे हमरा केना नी कनि एनी सट ना। रे बड़ा खसुआ तनी ये चप्पल ले चप्पल चप्पल हम के करै छियौ। जा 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 से एनी बात करियो, एनी कनि सट सट। हे तो हमरा पीछा पीछा नाच करै छियौ, तो गेले के नहीं रे? कैप्टन के एनी सुन। कथी के? कनि एनी सुन ना गई। कौन?